चुनाव अबैत आओर जाइत रहतै, लेकिन डॉक्टरी तऽ हमरा ऊपर लागि गेल छै ठप्पा, तऽ हम तऽ जिंदगी भरि करबै, इएह उम्मीदो करै छी ताउम्र सेवा। 25 में यदि बिना डॉक्टर साहब के टिकट मिल जेथिन तऽ बीजेपी से हिनकर जीत छै एहिठमा से। 7 शाम के 7 बाजि गेलै, एखनो अहाँ देखबै जे 50 से ज्यादा संख्यामे हमर जे मरीज अथी छथिन रजिस्ट्रेशन करेने छथि, हमर डॉक्टर सब एखन देख रहल छथिन और ई चलि रहल यऽ कैम्प। दोसर, बेनीपट्टी क्षेत्रमे हम प्रदेशके दायित्वमे सेहो छियै, तऽ हम पूरा प्रदेशमे कैम्प चलै छै, लेकिन ई हमर जन्मभूमि छै, एहिठाम ज्यादा कैम्प हमसब करै छी और जे जन्मभूमिके कर्ज छै और डॉक्टर छी, एहि नाते हम चाहै छी हमर जे क्षेत्र छै से स्वस्थ होइ, समृद्ध होइ। एहिके तहत हमसब लगातार कैम्प करैत रहै छी। करीब करीब हरेक पंचायतमे हमसब कैम्प लगेलहुँ हेँ और जे जरूरतमंद छथिन, खास कऽ बुजुर्ग, जिनका कि जाइमे हॉस्पिटल या डॉक्टर लग जाइमे हुनका दिक्कत होइ छनि, तऽ एहिठाम सब पहुँच कऽ हमसब और एक एक आदमीके हम चाहै छियै जे कैम्पमे अबथिन, जे हुनकर जे समस्या होइन स्वास्थ्यसँ सम्बन्धित जे छोट मोट समस्या होइन उसका हमसब निदान करी। जे जरूरत पड़ै छै दवाइके तऽ हमसब दवाइ सेहो दै छियै, प्रोवाइड करै छियै। चश्माके जरूरत पड़ै छै तऽ हमसब चश्मा सेहो दै छियै और ओ चश्मा निःशुल्क रहै छै, सारा चीज सबटा निःशुल्क रहै छै। बिल्कुल, पैसा लऽ कऽ करबै तहन तऽ कहिए रहल छी पटनामे, बिल्कुल निःशुल्क रहै छै। अच्छा, एहन तरह के आँखि के ज्यादा अपने इलाज करवाबै छी और एहन तरह के ऑपरेशन तऽ ऑपरेशन के कोनो पेशेंट के एहन तरह के दिक्कत होइ छनि तऽ ओहि लए छोड़ि दै छियनि कि ऑपरेशन तक करवा दै छियै? ऑपरेशनो करबै छियै हमसब, लेकिन चूँकि छै एखन गर्मी छै, खास कऽ जे छै से हमरा सब ओहिठाम एकटा सामाजिक मान्यता छै जे ऑपरेशन जहन हुए तऽ ठंडामे कराबी, ई बात सहियो छै किछु हद तक। तऽ हमसब कोशिश ताहि दुआरे गर्मीमे कनि जे छै ऑपरेशनके संख्या कम भऽ जाइ छै, लेकिन चश्मा लगातार वितरण होइ छै और ठंडाके समयमे जे ऑपरेशन जे बैकलॉग रहै छै तकरा हमसब कोशिश करै छी कि ज़्यादासँ ज़्यादा ऑपरेशन हमसब ठंडाके समयमे कराबी। ओना ज़्यादा जरूरत भेला पर हरेक सालो भरि ऑपरेशन होइ छै, डॉक्टर करै छै। अच्छा, किछु विपक्षी पार्टी के कहब छनि जे एखन चुनाव छै 2025 में विधानसभा के चुनाव, ओहि के लेल डॉक्टर बी झा मिनाल अपन क्षेत्र में काज करै छथिन, ओहि लए किनको तऽ केओ रोकने नहि छनि, ठीक छै ने। हम तऽ ओहि लए ककरोसँ पैसा नहि मांगऽ जाइ छियनि हुनकासँ जे हमरा से हेल्प करू, मदद करू, ई तऽ स्वाभाविक छै ने। नहि तऽ ई सिर्फ 25 भरि एहन सेवा होइत रहतै कि लगातार होइत रहतै? देखियौ, अहाँ हमर जे करैत रही और पिछला कई सालसँ कऽ रहल छी और आगू करैत रहबै, ये उम्मीद करै छी, अहाँके सबके सब प्रॉमिस करै छी जे ई हमर लगातार चलैत रहतै। चूँकि चुनाव एनाइ गेनाइ अलग बात छै। अगिला कैंप कतऽ की केना छै सर? अगिला पैघ कैंप हमसब कऽ रहल छी 1 जूनके कलुआही हाई स्कूलके प्रांगणमे, जे एकटा मेगा कैंप हेतै ई और एहिमे हरेक स्पेशलिटीके सुपर स्पेशलिटीके डॉक्टर रहता, जे पटनाके जे बहुत प्रतिष्ठित डॉक्टर। तऽ हमसब 2 महीना 3 महीनाके नंबर लगबै छी, नंबर नहि ओहन डॉक्टर सब रहता, प्रख्यात जे सुप्रसिद्ध डॉक्टर्स छथि जिनकर टीम रहतनि, जेना न्यूरोके डॉक्टर रहता, नर्स विभागके डॉक्टर रहता, ऑफ गाइनीके डॉक्टर रहती, एकर बाद अहाँके हृदय रोगसँ सम्बन्धित रहता, जे आंत रोग गैस्ट्रोके डॉक्टर रहता, हड्डीके डॉक्टर रहता, जतेक हमर स्पेशलिटी सुपर स्पेशलाइजेशन छै से सब डॉक्टर ओहि दिन मौजूद रहता। और हम अहाँके माध्यमसँ सेहो कहऽ चाहै छी जे हमर जे एहिठाम जनता जनार्दन छथिन तिनका जे 1 जूनके जे हमसब कलुआही हाई स्कूल पर कऽ रहल छी मेगा हेल्थ कैम्प, ताहिमे जरूर आउ और कोशिश करबै हम जे हमर समाज स्वस्थ और समृद्ध हो। काफ़ी बढ़िआँ जे छै से डॉक्टर साहबके जे आयोजन छलै उसका काफ़ी बढ़िआँ रहल और बहुत सारा लोग जे छै से एहि कैम्पसँ लाभान्वित भेला है और भविष्यमे जे छै से हमसब आशा करै छी जे डॉक्टर साहब हमरा सबके अहिना सेवा दैत रहता और हमसब एहिसँ लाभ उठाबैत रहब। की लागि रहल है डॉक्टर बी झा मिनाल के टिकट भेटै छनि बेनीपट्टी से? एकदम पूरा जीत छै, एकदम।